हाँ दियौ। ये छोटकी भौजी लगबू जोगार, आब नहीं रहबै हम कुमार। नहीं जानी हमरा ई की भऽ गेलै, अहाँ बहिनसँ हमरा लव भऽ गेलै, अहाँ बहिनसँ हमरा लव भऽ गेलै। ये छोटकी भौजी लगबू जोगार, आब नहीं रहबै हम कुमार। नहीं जानी हमरा ई की भऽ गेलै, अहाँ बहिनसँ हमरा लव भऽ गेलै, अहाँ बहिनसँ हमरा लव भऽ गेलै। मिलल छलै हे गई। कमला के के पार पार में बड़ा नीक लागै छलै सोरहो सिंगार में गे। मुखरा देखैला मन तरसैया, ओकरा सँ मिलैला मन तरसैया। तिरछी नैना जादू कऽ गेलै, अहाँ बहिनसँ हमरा लव भऽ गेलै, अहाँ बहिनसँ हमरा लव भऽ गेलै। आगा दर भंगा तोहर पिछला मधुबनी गे। नहीं, ई कोन नहीं पता। हाँ, तऽ श्रोता बंधु, एनाहिते अहाँ सब जे बनल रहियौ आओर गानाके फरमाइश करैत रहियौ। एनाहिते जे छै अहाँ सबके बीच हम गाना सब लऽ कऽ अबैत रहब, तऽ अहाँ सब जे छै बनल रहियौ। कोनो गाना याद आयल? और कोनो अथी हाँ, छौरी से ने प्यार करिया सुन ले रे बहुआ, छौरी से ने प्यार करिया सुन ले रे बहुआ। शादी क क, शादी क क चलि जेतौ मुँह हेतौ कौआ, शादी क क चलि जेतौ मुँह हेतौ कौआ। छौरी से ने प्यार करिया सुन ले रे बहुआ, छोड़ि करे चलि जेतौ मुँह हेतौ कौआ, शादी कऽ कऽ चलि जेतौ मुँह हेतौ कौआ। हे गे चाट चाट चाउमिन खुएबौ गे, चल छौरी मेला घुमै ले गे, चल छौरी मेला घुमै ले। नथिया नथिया पायल किन देबौ गे, चल छौरी मेला घुमै ले गे, चल छौरी मेला घुमै ले, चल गे। तऽ श्रोता बंधु, बनल रहियौ अहाँ सब। एनाहिते जे छै नीकसँ नीक मैथिली गाना अहाँ सबके बीचमे जे छै अहाँ सबके बीच सुनबैत रहब। पर अहाँ सब जइयौ नहि आओर अपन अपन फरमाइश बतबैत रहियौ, बुझलियै? तऽ एक से एक हमरा सबके पासमे गानाके जे छै लिस्ट छै। होठ के लाली तोहर लागो बवाल, आँख के काजर तोहर छौगे कमाल। होठ के लाली तोहर छौगे बवाल, आँख के काजर तोहर छौगे कमाल। तऽ कोनो बात नहि, एनाहिते गड़बड़ होइत रहै छै। श्रोता बंधु, अहाँ सब गड़बड़ नहि करू, अहाँ सब जे छै कमेंट करू जल्दी जल्दी, ताकि फेर जे छै कलका वीडियोमे अहाँ सबके नाम एतै। आओर एहिमे जे छै वीरेंद्र जी कहने छथि जे एकटा जे छै सुन्दर सन हमरा जे छै मिथिला वर्णन अहाँ सुना देबै। तऽ जी, मिथिला वर्णन एकटा सुना दियौ जे अहाँके नीक लागैत हुए। सबसँ सुन्दर मिथिला धाम सुना दियौ एकटा। एहन सुन्दर नहि कोनो धाम यौ भैया, एहन सुन्दर नहि कोनो धाम यौ भैया, सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया। एहन सुन्दर नहि कोनो धाम यौ भैया, एहन सुन्दर नहि कोनो धाम यौ भैया, सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया। तऽ श्रोता बंधु, मिथिला वर्णन केहन लगलै से अहाँ सब जे छै कमेंट करियौ। आओर अहिना जे छै अहाँ सब कमेंट करैत रहबै तऽ अहिना जे छै नीकसँ नीक आओर सुन्दरसँ सुन्दर गाना अहाँ सबके बीच सुनाबैत रहब। तऽ अहाँ सबके एकेटा बात कहैत रहै छी, हमेशा जे अहाँ सब अपन अपन फरमाइश, अपन अपन जे भी हमरा सबके त्रुटि होइ छै सेहो अहाँ सब बतबियौ, ओहि सबके हमसब सुधार करबै। आओर देख रहल छियै एतऽ जे छै स्पेशल जे छै आइ जे छै अंडा बनि रहल छै। अक्सर हमरा सबके अंडे पसन्द रहै छै, हमसब देखैत रहबै वीडियोमे जे हमसब अंडे खाइत रहै छी। तऽ अंडा कनि इजली रहै छै बनाबऽमे आओर सबके फरमाइशो रहै छै, किएकि हमरा सबके पासमे दाँत छै नहि, तऽ अंडाके जे छै कट पर मारि दै छियै आओर जे छै अहाँके इजली खा लै छियै। तऽ अहाँ सबके की चीज नीक लगैए सेहो अहाँ सब कनि कमेंट करबै तऽ कनि नीक लागि जेतै। गाना कोनो सुना दियौ। हेलो ठंडी में थर थर काँपै छै, कोचिंग में छौरी आगि तापै छै। ठंडी में थर थर काँपै छै, कोचिंग में छौरी आगि तापै छै। हेलो कोचिंग में छौरी आगि तापै छै, कोचिंग में छौरी आगि तापै छै। ठंडी में थर थर काँपै छै, कोचिंग में छौरी आगि तापै छै। ठंडी में थर थर काँपै छै, कोचिंग में छौरी आगि तापै छै। हमरा जे अहाँ जे कहलियै जे आगि तापै छै तऽ हमरा याद आबि गेला एकटा जे छै एनाहिते जे छै झंझारपुर में तो आगि तापै छै, तिनकर नाम लेबै अहाँ, लेकिन कोनो बात नहि, जे कहलियै अहाँ ठीके कहलियै। अहाँ सब कमेंट करियौ कि कोन छौरी सब जे छै आगि तापैत रहै छै। अहाँ सब जे छै कमेंट करियौ कि ठंडी में छौरी सब आगि तापै छै। तऽ श्रोता बंधु एनाहिते जे छै वीडियो के साथ अहाँ सब बनल रहियौ। टाटा बाय बाय। अहाँ सबके कोनो फरमाइश छै सेहो अहाँ सब सुनाबैत रहियौ, कोन गाना नीक लगलै सेहो अहाँ सब बताउ।